जारनि के तऽ एहिबेर कोनो कमिए नहि छै, खूब जारनो छै। एते दूर मे तऽ चूल्हो खुनाए जेतै। आब रहलै खाली गोइठा, तऽ गोइठा लऽ एतै 10 रुपया के ककरो से लऽ एबै जाकऽ। की दोस्त, एतऽ की कर रहल छी? की करबै, एखन नया साल आबऽ वाला छै ने। जारन तारन रखने छी, की भऽ गेलो से? पिकनिक करऽ के विचार मे छी। पिकनिक लेल पिकनिक? हँ, सोचै छी कते दूर मे चूल्हा खुनेतै। नया साल के पिकनिक करै छी? हँ, तऽ केकरा केकरा लेने छी पार्टी में? छै 6-7 आदमी। 6-7 आदमी? हँ। हमरा नहि लेती? पाइ देने छली से? आइ नहि छौ, तोहरो पता छौ, बाबू नहि दै छौ यार, की करी? तऽ सुन, तऽ तोरा लेल एगो अथी ढूंढ देलियौ वएह। कथी? ओहिके उपाय? निवारण, हँ। हँ, तऽ तोरा 2 किलो घर से चावल चोरा के लाबऽ पड़तौ। 2 किलो चावल चोरा लेबो, चोरा लेबो तो आरो। सुन ना, तोरा घर में मसाला सब छौ ने? मसाला तो छौ। ओहो कनी के लऽ अइहें सब मिला कऽ। हाँ ठीक छौ, केरो बोरी में डाल देबो, हो जेतो ये। सुन, एगो और बात पूछो, बर्तन छौ ने घर में? बर्तन तो छौ। तो बर्तनो लऽ अबिहें। यार चल लऽ एबो, बहुत तो जेतो कथी छलै। सुन, एगो और बात कहै छियौ, खाना बनबऽ अबै छौ ने? खाना तो नहीं बनेबो दोस्त, लेकिन बहुत मेहनत। खाना बनाबऽ पड़तौ तोरे। खाना हम ही बनाइए, बर्तनो हम ही लइए यार, बड़ा मेहनत छो यार। बजा कऽ तोरे लाबऽ पड़तौ सबके। अरे यार, एना में तो नहीं चलतो दोस्त, देखा जी। आ सुन, एगो और काम छौ लास्ट। की? आ सब जे खेतै हाँ। तकर पत्ता उठा कऽ फेकऽ पड़तौ आ बर्तन सब मजि कऽ अपन घर लऽ कऽ चलि जइहे। पागल तागल छी? हम ही बनाइए, हम ही काज करिए, तो तू छी तू? पाइ देने छली से? पाइ नहीं देने छलियै, लेकिन एते काज हम ही करिए? करऽ पड़बे करतौ, पाइ नहि देलही तऽ। हम सब पाइ देने छियै तऽ नहि करबै काज? मसालो हम ही लइए, चावलो हम ही लइए, बर्तनो हम ही लइए। हँ, सब किछु तोरे लाबऽ पड़तौ। ऊ नहीं चलतो दोस्त, नहीं करबो। नहि चलतो तऽ जो घर चल। नहीं करबो। सुन ना, सुन ना, रे रे, एगो दूगो काज में हमहूँ साथ दे दो, आगे तू कऽ लिहा। नहीं नहीं, अब करबे। सुन ना रे, बेसी भाव नहीं खोआ। एते काज करिए हम ही यार। दूगो सबटा तीन गो हम- काज हम कऽ देबो, कहले ना। पत्तो हम ही उठाइए ई। कहले ना कऽ देबो दूगो तीन गो काज।